अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुं मद्योगमाश्रितः सर्वकर्मफलत्यागं ततः कुरु यतात्मवान। भगवान कहै छथिन, हे अर्जुन, यदि तू हमरा द्वारा उपदिष्ट जे योग छै, जे ज्ञान छै, ओकरा ऊपर विश्वास करी कऽ भी तू हमरा निमित्त कर्म करऽमे अपन असमर्थता समझै छ, बुझै छौ, तऽ सुन, तऽ अपना मनके संयमित करके तत्पश्चात समस्त कर्मके फलके त्याग तू कर। मन ककर संयमित होइ छै? जेकरा पाप सब पूर्ण रूप से नष्ट भऽ जाय, ओकरे मनमे एहन बुद्धि अबै छै जे भगवाने एकटा परम प्रियतम सुन्दर छथिन। एहि प्रकारसँ साधना कर। तो हमरे निमित्त